ककर फोन छियै कनिया? बड़की बुच्चीके? हँ हँ लैयौ ने पूछैत हेतै ओ मलपुआ केना बनतै? बनबऽ नहि ने अबै छै? हँ अगिला बेर बनेने छलै नहि बनल लैयौ। हेलो हँ बेटा की हाल चाल? खूब आनन्द रहू सोहागवती रहू खूब पुत्रवती धनवती बनल रहू कहियौ। अच्छा मलपुआ केना बनतै? एतऽ बहुते यूट्यूब सब भेटै छै ओहि पर मे देख कऽ बनाउ। अच्छा मम्मी हाथसँ ने खायके छै? ओ तऽ मम्मी हाथक मलपुआ खाय लए फोन पर मे जे अहाँ रेसिपी पुछबै से तऽ मम्मी लग आबऽ पड़ितै ने अहाँके। होलीमे अबितियै ने। छुट्टीके दिक्कत छलए? हँ हँ कोनो बात नहि कोनो बात नहि। बच्चा सब जे जतऽ रहए आनन्द रहए खुश रहए बस एहिमे मम्मी पप्पाके खुश भेटै छै। हँ हँ अपना अपना काजमे व्यस्त रहू खुश रहू। हँ हँ तऽ मलपुआ बनै छै तऽ की भऽ जाइ छै ओ पातर घोरि दैत हेबै अहाँ तेँ छिड़िया जाइए। तेलमे दै छियै तऽ छिड़िया जाइ छै? हँ तऽ नापि कऽ बनैयौ। देखियौ बहुत सिम्पल छै। 4 कप मैदा लऽ लेबै बुझलियै? आओर ओहिमे 1 कप सुज्जी दऽ देबै। हँ आओर ओहिके बाद 2 कप शक्कर देबै बुझलियै? ओहि शक्करके अगर मिक्सीमे कनि पीस लिअ सूखल तऽ पाउडर जकाँ बनि जेतै तऽ ओ तऽ आओर बढ़िआँ आ नहि तऽ ओनाहितो दऽ सकै छियै। 2 कप शक्कर दऽ देलियै। हँ आब ओहिमे 2 गिलास भरि भरि 2 कप गिलास नहि 2 कप दूध दऽ देबै। आ कटुक मसाला तऽ बुझले यऽ सभटा नारियर छहोरा इलायची ईसभ जतेक कटुक मसाला दैके यऽ सभ काटि कऽ दऽ देबै। दूध दऽ देबै आओर ओहिके बाद बढ़िआँसँ ओहिके घोरि देबै। जतेक बढ़िआँसँ फेँटल जाइ छै ने ओतेक बढ़िआँ फूलै छै। हँ हँ खूब बढ़िआँसँ कनि पानिओ देबै। हँ ओतबे दूधमे ओ नहि हेतै आओर कनि पानिओ दऽ देबै। दूध तऽ 2 कप देबै पानि दऽ कऽ सुन्दरसँ फेँट देबै। ओहिके बाद ओकरा कमसँ कम 15-20 मिनट फूलै लए छोड़ि देबै। ओहिके बाद ओहिके घीमे छानू तऽ आओर बढ़िआँ नहि तऽ रिफाइनमे छानि सकै छी। हँ हँ गोल गोल कऽ कऽ ओ तऽ बुझले यए जे करछ लऽ कऽ लोक गोल गोल तेलमे दऽ दै छै आओर ओहिके स्लो आँचपर पका लै छै। हँ ओकरा कनि मोट रखबै बहुत पातर कऽ दै छियै ने तेँ तेलमे छिड़िया जाइए अहाँके। हँ हँ कनि कनि मोट कऽ कऽ घोरबै बहुत पातर नहि करबै आ खूब बेसीके फेँट देबै आओर आधा घण्टा अगर फूलै लए देबै तऽ आओर बढ़िआँ आ नहि तऽ 20-25 मिनट लगभग 20 मिनट तऽ देबे करियौ। अच्छा अहाँ फूलै लए नहि दै छलियै? हँ हँ तऽ फेँट कऽ लोक फूलै लए छोड़ि दै छै ने तहन लरम बनै छै तहन सुन्दर फूलै छै आओर बढ़िआँ बनै छै। अहाँ तुरन्त घोरि कऽ तुरन्त बना लै छलियै। हँ तेँ नहि बनैए। अच्छा जमाइयो बाबूके मलपुआ पसन्द छनि। अरे अपना मिथिलामे किनका मलपुआ नहि पसन्द छै? फेवरेट डिश छियै। फगुआमे तऽ बनबे करै छै। अनदिनो लोक बना कऽ खा सकैए ने अनदिनो भगवान सभके भोग लगा सकैए बना कऽ। अच्छा अहाँ बनबैके कोशिश करैत रहै छी? हँ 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 तऽ जेहने बनै छै तेहने खा लै छथिन। नहि नहि एहिबेर बढ़िआँसँ बना कऽ देबै हम जेना कहलहुँ तेना बनेबै ने तऽ बहुत बढ़िआँ बनि जायत। हँ हँ आओर सब कुशल मङ्गल बढ़िआँ छथिन? हमर समधि समधिन सब बढ़िआँ छथि? गपशप होइत रहैए? अच्छा अच्छा ठीक ठीक जमाइ बाबू ठीक छथिन? अच्छा सासू माँके याद दऽ देबनि कनि। हँ कहबनि जे बेटी हमर फोन करै छै जमाइ फोन नहि करै छथिन। अच्छा काजमे व्यस्त रहै छथिन कोनो बात नहि लेकिन कहियो कालके कहबनि जे कऽ लेथिन। आ साउसोके लोक फोन करै छै कहियो कालके। एखन कतऽ छथुन? अच्छा बाहर गेल छथिन। कोनो बात नहि कोनो बात नहि। बस आओर सब बढ़िआँ छी हमहूँ सब बढ़िआँ छी। खाना पीना खेलहुँ? अच्छा जाउ आराम करू ओतऽ। ठीक छै राखू तहन। हँ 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 ठीक खूब आनन्द रहू सोहागवती रहू अहिना बना लेबै जहिना कहलहुँ हन तहिना बना लेब मलपुआ। हँ हँ ठीक छै चलू बाय बाय। खूब आनन्द रहू सौभाग्यवती बनल रहू।